कतऽ जाइ छियै? खाइन बढ़िया न मारबो कान में गिरबे सीधा धान में। हमरा जाय बेरी में जतरा सा रे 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 आ चाची रे, देखै छी यार, कनियो पर पिता जाही। कनिया, कथी भेलो आ कथी कहै छौ छौड़ा के? कुछो नहीं, काम छलै किनका। कोन सामान कनिया, केहन सामान? सामान छलै घटि गेल दू चारिटा। तोरी के सलाह हम से कहि सकै छ ना, झझाइके के बजै छ ओहो छाड़ा तेहने। तो झझैक के बजबो त ओहो झझैक के बजता। प्रेम से बजबा तब ने ओहो छाड़ा प्रेम से बजता। अब ए छाड़ा तो मंगवा दै छिय आ हल्ला झगड़ा एना नहि कर जे कहि दै छियै नहि बढ़िया लागे रही। कथी भेलियै गे भौजी, गर्दन में बुझाइ सिर चढ़ि गेल। सिर चढ़ि गेल? सिर नहीं चढ़ल होत, बघा लाग गेल होत, शरीर हबा कमजोर भ गेल। जाओ सुति रहोगा, हम पसार उसार लेबी, लबै छी कल पसारो कपड़ा। जाओ रेस्ट करूगा। ताले नहीं खैते पीते नीक चीज तऽ एहने बघा लगते ने। खाली चाव चाव बिस्कुट खैते, दालि भात पर तऽ मने नहीं जाइत रहै। अकेले जेबै तऽ कोइ सोचि लेतै गलत। गे छमके, चल न घूम। कतऽ गई? चल न हमरा जोरे एक ठीमा। गे, हमर पप्पा घर नहीं, केना चलि जाय? गे चल न, तोर पप्पा घरवो नहीं हो के कथी कहतौ तोरा? कतऽ जेबी से कह न। पहिने ई छोड़, चल हम जतऽ कहै छियौ ततऽ चल। सारा तऽ कह देलियै, ई बुझलक के के नहि बुझलक की यऽ। बियाहो ठीक कऽ लेने सर, हम बियाह नहि रहिती कयने तऽ एकरे लऽ कऽ भागि जैती। बड़ी बड़का गलती कऽ देने छी। सर बाबूके बात कऽ लेली, जेना बुझाइए आब हम जेलमे फँसि गेली, नर्कमे पठा देलक हमरा। दूर ओकरा बारेमे बेकार हम अखनी सोचै छी। कहाँ अयलै हमर बाबू? तू ही तऽ छे गे हमर एगो बाबू। तोरा देखै छी तऽ सब टेंशन दूर भऽ जाइए। आ ये कतऽ जाइ छी कह न। गे चल न, तू देखबही नहि तऽ बुझि जेबही अपने। हम बुझि गेलियै, तू अर्जुन जाइ छी ने भेटे। हँ, जब थाहे हौ तऽ केना पूछैत रहै छी अनठा अनठा कऽ? आ गे, एकर तऽ बियाह भऽ गेलै, तो जाइ छी भेंट एकरासँ? तऽ कथी भऽ गेलै बियाह भऽ गेलै तऽ? चलि एली पचरियो पर। केना है अर्जुन जी, कैला मुँह छुपी छियै? जेके थप्पड़ देबो नहीं। तू केला अयली गे गाय? हम अपने नहीं अयलियै, ई लक अयलियै, बुझला? हीरो बनी यहाँ पे। ओकर बात छोड़ू झमकी, तू ठड़ा होता, हम सब कनी बात करै छी। तऽ बतियो ना। केना बोलू? आगा गेले, आगा गेले। कतऽ चलि जाय तोरा मुड़ी पर? मुँह पर गोबर मारि देबै सीधा। देखी के सोना केना कर, हम चलि जबाउ आ चलि जबाउ तब बुझै तू। यौ, कैला ने ओकरा करै छियै? ओते फुसला के लेलियै से बाते छोड़ि दियौ, एबतो नहि रहलै एगो। दुबई ओकरा लबै छी तऽ हमर पारा गरम भऽ जाइत रहैए। कथी कहै छी, कहू ने। कहू ने, अहाँसँ एगो बात पूछऽके छलैए। कोन बात, पूछू ने। बच्चा खसू धऽ कऽ हम एने महा कैला ताकि दै छी। अहाँ तऽ बुझिते छी, हमर घरवाली एको रत्ती हमरा पसन्द नहि यऽ, तऽ हम चाहै छी ओहि सार बेटीके कखनी घरमे सँ निकालि दू। खाली अहाँ हमर साथ देबै तभिते हम सफल होबै। साथ देबै ने? साथ देबै ने। एना केना बजै छी अहाँ? हम तऽ अहाँके हमेशा साथ दै छी ने। भेलै, आब इहे बात सुनऽ लागी हम तरसि गेल छली। हौ, अते जोर से कैला बजै छा? हमरा कान में झरकी पड़ रही, फेर सुन ले तऽ कथी कहिए देलकी। तऽ ओहि लए जो आ कान में लकड़ी ठूस ले। कहला तो सार बेटी जरना कटी काटि देबू ओहि मशीन लऽ के तोरे। हम बेसी हमर माथा गरम कैले था। चुपू ने, कैला ओकरा पीछा अहाँ लागल छी, कहू तऽ? प्यार में पागल कैले छोड़ देल जान। सार बेटी के मुँह में ई सब ये कथी करी है? यही में सारी तऽ छौड़ा छौड़ी गप करिए के? ई छौड़ा छौड़ी सोना, हम बहुते बर्दाश्त कर छी, बहुते। बहिन, चुप न है कनि, चुप न। सुनू ने, अहाँके जे मन करे ने से करू, अखन तऽ हम जाइ छी। ठीक है, जाओ जाओ, लेकिन एकरा लऽ के जल्दी जाओ आ कहियो नहीं एकरा लऽ के आयब, आब के रहत अकेले आयब। आरो सार, ई तऽ अर्जुन माँ सोना से बतियाई है। एके मतलब फूल के ही भौजी के धोखा दऽ रहल ने। रुक सार, तो बड़ तोरा जवानी के धा फेंकी ने, रुक। अरे बा घर आर खोल ले छमकिए ए अरे अरे सोना दीदी घरे गेल छलियै। कथी सोना घरे? ए ए देखा खोले चले कहीं कुत्ता निकालो घर में से। तो हम कथी करी कुत्ता निकाल लिया ता। तू कथी करबे? 9 बज गेल ककरे पर जेबे? जाइ छी नै। हाथ खेले? हां खा लेली। ओते ऐट के केला बजै छै आय? तो तू मकला मारी जा बिन सेती के। बिन सेती के तू घूमे छै त बार बने गाय। घर में अकेले छलियै त कनका कहलियै घूम अबै छी। कनका घूम अबैया? जो जे घूम घूम तू बनो। हम नहीं बने। आ एके थप्पड़ देबो नै त मुहे घुमा देबो। उत्तर आ पश्चिम मुँह जे करैत रहै छै से। अगे बाहर नो सोहार नो नहीं छी गाय। साफ बहिस गेली, साफ बहिस गेली। हम कहबै 2 गो त हमरा कहतै 4 गो। रे रे ए रुक ना यानी नहीं गुरुजी रे हम मारबो हम अखने। हे कथी कहै छ? घरे जाइ छी हम। ए घरे जाइ छै? जो घरे जो। कनिया कथी कहने हूँ लाबि दिया? तोरा कथी कहल को छै? हमरा कहल के कोन दिन सामान लाबे के है। तोरा कहते रह गेलो आ तो भाई गेले नकला एक का। हम भाई के लिए नहीं ठीक है जा जा आइन दे छी हम। जो आइन दी आइन देबे। पैसा हो कि ना? हां है पैसा जान तू। हां त पैसा होता आइन दही बुझले। मेल मिलाप सारा झगड़ा लड़ाई नहीं कर। 6 महीना नहीं भेलो आ लड़ा लगले कुश्ता कुश्ती करे लगले। हां त जाना तू नहीं कुछ करबे आब लड़ाई कुश्ता कुश्ती। आ लड़ाई जे कर ले त बढ़िया बात नहीं हो तो छाड़ा जे बुझ जो। जाना सार क्या आई छोड़बे थोड़ी मार के ऊपर पठा देबे। सार हमरा नहीं कह आब हमरा बाप के कह लगले सामान दिया। देखे छी एकोटा मेकअप है लोग सब रही अब तो दुनियादारी के मेकअप सब रही करे आ हम इहे सब रही लेबै छोड़ि दै छी मेकअप हम करबे नहीं आब कर। ओहने बक बता जे कराबे बैठल आ भ गेल। आब टोकबे नहीं करबे घर। भौजी कथी करै छियै या? नहीं कहथु। कहलियै एगो बात कहके छलै। कथी बौआ कहू ना। अर्जुन भैया से प्यार करिए कि नहीं भौजी? लबरा के हम बात बजै छी साई हमर त प्यार करते केकरा से अहाँ से? नहीं वो बात न है। कोनो छौरी के चक्कर में हवे भैया वही से पूछलिए। छौरी के चक्कर में? कोन छौरी के चक्कर में बौआ ये? आ कथी देखलिए अहाँ? हमरा डोला के ना हवे सोना छौरी। हां जे छौरी जोरे आ गार्ड ने चल छमकी। छमकी? हां के है बौआ छमकी? ई रूपचंद काका के बेटी है। आ केकरा से बतियाइ छले? सोना पतरे पतरे छौरी ना हवे हमरे टोल के। सोना? हां साँचो के छी बौआ ये? मजाक त नहीं कर छी ना? दू भाई यहाँ से कहिया हम मजाक कैलिए जाय हम मजाक कर लेब। इहो बात मजाके करे वाला लगी अहाँ के। से त नहीं बौआ अहाँ हमरा जोरे कहियो नहीं मजाक करै छली। सही बात कहलिए। घर वाला के सम्हार लू नहीं तो हाथ से निकल जाए। हमरा नहीं कहब जो गोली देखलके या कुछो नहीं कहलके लू हम जाइ छी। हेतै बौआ जाओ। तब हम बजर खसुआ के नहीं सोहाइ छी ना। ई बजर खसुआ त दोसर छोरी पर लागल हबे। कोनो बात नहीं देखे छी की की करी हबे ई। हमर मन कतो न कतो सोचे छली कि हमर मर्दाबा गलत रास्ता पर हबे लेकिन ई बात सही हो गेली। My बेबो my sweetheart चलिए आप कहो तो बाबू के कथी कहलिए? हमर बाबू कुछो हम कहलिए ई बात छोड़ू त आ पहिले कहू त अहाँ कत गेल छलिए? तू हमरा पूछी छ कत गेल छलिए? सार बेटी पहिले तू ये कहना हमरा बाबू के कथी कहली कथी तोरा घाटा लाओ घाटा लाओ बोल बोल के बोल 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 बचा भी पता नहीं पता नहीं निकली हो। चुपचाप बोल दिया बोलबे कि नहीं बोलबे नहीं त मुंह कुपा कर देबौ। देखू कुछो नहीं हम कहलिए बाबू के काली काली हमरा सामान घटल चले ताइन देते। अहाँ कत गेल छली से पहिले कहू त। फेर उहे सवाल हम कत गेल छली से हम तोरा कहिया? कैला कहब हमरा कैला कहब? छौरी लग गेल छली भेटे लागी गाड़ खटा के से बुझी छियै। का कोन छौरी सा? तोर बहिन सा? सोना हम आ गाड़ के केकरा छली खटैने? छमकी के ना? माय गई गई एक पे एक आरोप लगबे एक पे यूनिट खोजी छे माय खाइला त कहना कहने दागो तो कौन गाड़ बाऊ बाऊ कुछो सा नहीं जीती छे तो तू हमरा छौरी में फंसबी छे। आइ मार दे भाई तोरा मार। तू तोरा घर में कोनो जरूरी नहीं हो। हाय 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 देख ले देख ले हाय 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 कते आरोप लगा लगा कथी भेल लगा ले लगा ले लगा ले लगा ले। बतियाते हमरा मेकअप के सामान नहीं आन के देते। हम जाइ छी, हम नहीं रहबे एहि घर में। नहीं ना कथी का कनिया रे? निकल। ए कथी का कनिया? जे कथी से तू सुनबा उ कही हम छौरी से बतिया छी गात के खाता का हम छौरी से बतियावे ला बुझा छियो। अरे तेहर बात कहियो कनिया। का बिना सेते में हमरा कनिया कथी भेल? कुछ नहीं, ई छौरी मौगी खोजले ने ओकरा जने रहते। राबी जो जो सार बेटी ओकरा से मन नहीं भरते तोरा सब बहिन के उठा के लाएबो सबसे रहबू तोरा साथे रहबू। रख रे जे मन से बजे छ हैं तब उ जेहने बस्ती तेहने न बजबाई ओने न जवाब तोरा देबाई। खिचखिचा दे न होतो झूठ फूस में मजाक करन होतो त तू पिटिए लागल एक बारी। है कथी घर वाला से मजाक करतै है हमरा खिचखिचाइत कथी ओकर बौआ छी हम। अरे सार एक के पेट ना आयो सार तुरंते में कत्ती भ जायो किया नहीं गेलिए। अरे कुछो नहीं होया आ बोकरा लागी घर बंद 1 साल के लागी बंद। चाय हां हां बंद सार है चाय पीबा चाय चा चा सार सारा ससुर ये तो बुझी सार तब मजा हमरा कतिया लड़ ना तोरा सबके जे मन होय उससे कर ना। भौजी कैला काने छियै कथी भेला? बौआ ये आने कहली अहाँके भैया कोन ने कोन चोर जोरे बतियाइया तो उहे बात कहलिए तैला मारलक या। ए भाई क्या अहाँ अपने से कैला कहि देलियै? काका के कहि दी ने, काका ओकरा कहि दी ने। तोरी के कत्ता भाग गेलै कनिया बड़ दौ गई बड़ झटका रही कत्ता गेलै कनिया और तक छी बनी। ए बौआ बुढ़बा ओकरे पक्ष में एको तली ने बजलक से ए, कैला कनिया। मारै छी। चल ना घरे कैला झूठा पूजा के जाइ छा। है तो ओकरा कथी कहै छ? कनिया चल ना घरे झूठा पूजा के करी जा कि तू अपना बेटा के मारबह। रे केना के छौरा के मार दी है जिसका दल के ओ छौरा के? हाँ ये भौजी जिसका दिले भैया के। नहीं बौआ अहाँ जे कहलिए हम से बात कहलिए। हाँ तो सही बात तो उहे बात तो कहलको है। कथी सही बात कहलको? अर्जुन भैया छौरी मौगी जोड़ा फंसल हैं न हो लवली है भाभी है। हां तेकरे अथी है ननद जोड़े है। ए सार जे है मन में से है बजे छे है आज के बाद देखल बात झूठ बजाता है उहे बात कहल के भौजी तो भौजी के मार लगे नहीं है भौजी। हां बौआ ये से बात कनिया त तो हमरा खोल के तकर कहां कहला? तब पूछबो कहां कहल के या के कैला मारला के नहीं मारला के अपना तो चल बेटा के पकड़ा में। अच्छा ठीक है कनिया है घरे जा तो अखन जे घर छोड़ दब हो तो बर्बाद भ जेबा। अखन घरे जा तब सर के हम ओकरा देखबै छियै। ओहि सर के हम घर से नहीं निकालनी नहीं तब तू हमरा कहिया लेकिन तू कनिया काना नहीं। ए कनिया जा घरे जा गोर लगे छो जा घरे। नहीं जेबे हम घरे। आ देखी त जा ना जा ना तब हम ओहि सर के देखबै छियै। जाओ ना भौजी जाओ कहिए तो चल जाओ घरे आ नहीं जे बेटा के हटती धरती तो हम सब थी नहीं। टेंशन नहीं लू जाओ टेंशन सुना कथी है? सबसे पहले जा जे तोरा घर के जे बिगाड़लो ने ओहि छौरी के झोंटा काटा। झोंटा काटबै कि पटा निकालि लेबै? हाँ सार के बेटी बड़ बसल हो। गोलियां ना करना तहू चल तो जब अभी ना त निक रहती। चला चला हमहूँ चल। दियो ना भैंसी के पानी पिला सुन जाइ छी जा दियो गा। कहली के एगो बात पूछू भौजी? पहले पानी पिया के आओ तब पूछा पूछी कर जाओ। एक एगो बात सुन लू ना। कथी कहै छी कहू? कहली ग दू तीन लड़का से बियाह करे के चाही। गई सती कैला तोरा कोनो दोती छड़ा से प्यार भ गेल हो से? नहीं नहीं। त नहीं नहीं त पूछी छा कैला कुमार छड़ा को मर गेल दुनिया में? नहीं अही ला पूछलिए हमर साथी है ने स्कूल के। हां जे दू तीन लड़का जने बियाह क लेलकी। त क लेलके त खखनाइल होते बियाह कर लागी तू च खखनाइल हैं छटपटाइ छ बियाह कर लागी। राम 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 हम अभी त बियाह नहीं करब। हां नहीं करब त जाओ भैंसी के पानी पियाओ पर बियाह करे के है ना त भाई आए त खोज के करा देब। झूठ के रहल। हाय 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 कनिया हमरा घर के बर्बाद करबे केला लागल छ? केकरा कथी कह देल के उ? आ कथी कर लगे कहै तारा? ककरो कथू नहीं कल किया अर्जुन भैया जोरे प्यार करिया। कैला प्यार करे जो ओकरा घर वाली चिंता है त एकरा कोन जरूरी है ओकरा जरे बात करे के? भैया अहाँ बतिया छ दुनू से? नहीं कहीं नहीं बतिया छी भैया। ई केना कहत जेकरा जे गाछ में जे खटेले चलो ने तेकरा बजा के मान दू तब ई कहत। ये के छल के छलियै छमकी सोना अर्जुन बतियाइ छल आ छमकी गाड़ में छल कथी कहै के सतुन तू कत बतेली अर्जुन माजरे नहीं हम जाइ छली नहीं तऽ अर्जुन बैठा के आ बतियाए लगली ये गे सौतीन हमरा सिखबै छ तू अर्जुन बैठा के बतियाबे लगलो केना खन त हमरा पूछै छले बोले बियाह हाल से बियाह होय है भौजी आय उहे कर छ तू गांव में नाम गिनेबे हमरा सबके आय ओकरा बहु नहीं है आय आ तब जो ओकरा सबके जीवन बर्बाद कर छी सौतीन निर्लज्ज मार ना भैया मारो ना हम केना मारबै कनिया हे कथी कहियो कनिया हमरा बेटा के परिवार सीधे भागल जाइ छलै नौ गदहिया के मारि मारलकै या एकरे चलते सौतीन कह दे छियौ नाक कान कटबो पर नहीं लाग और जुनमा जरे जब बतियाइ छै अखन त हमरा थाबेला भैया पहिले से त थारे छै तकरा खचान दितियै हम सौतीन के आब आइ दिन के बाद कहै छियौ कनिया ननद के समझा लियो आइ दिन के बाद देखलियो तऽ टांग काटि के घर में बैठा देबा ठीक है भैया जाउ तू ना आ ओहि सर के तऽ देखबै छियै हम गलती तऽ एकरे है ने आ ये केहन छी दिमाग में कथी भरल हबा आय दिमाग में कथी गू भरल हबा ओकरा बियाह भऽ गेलै ओकरा जब बतिया छै कथी बियाह करत अहाँ रे आय कहलकै एगो बियाह करबै ताहि पर अपना बहू के बुझाय मारि पीट के भगवाबे चले बजिए केना बजिए केना बजिए केना सौतीन लाज कनको नहीं लगी सौतीन लाज नहीं लगी कनको आय भौजी गलती भऽ गेलै आब नहि बतियेबै अब नहीं बतियेबै कुमा अछरा से मरि गेलै आय पागल कह चल घर में आ घर में कथी घुसै छी जाओ भैंस के पानि पियाउ ग अखन दे मर्दवा के फोन करा कहै छी सब बात हमरा की था कि तोरे तोरे बंटी होते त खेलना करे ही के थार रहती त एकरा ये कहलू ना कैला कौन जरूरी है कैला आइला घूर का बाबू कल के आ बतैला अइलिया नहीं तोर अइला कोनो जरूरी हम साथ दोसर बियाह कर लेबा कहलू ना नहीं खोल तू अरे ए खोल दे रे बोला दादी बाबू छा हाँ साचे रे सर कान में कथी ठूसला कथी नाम छ अब खोलबे कि सर आबि के ततार देबौ या खोली छी त खोल जल्दी खोल दे चल कनिया आब की कैला तू ओकरा कैला लऽ एला हा जाय ने दह ओकर चर्बी चढ़ि गेलै हम दोसर बियाह कऽ लेब ए बियाह कऽ लेब नहि ओहि पतर सुरकी से बियाह कऽ लेब नहि उ बेमारी वाली से बियाह कऽ लेब नहि एते सुंदर फूल सन पुतहु के सर मारि पीट कऽ ओकरा जरा बियाह कर बड़ा सर चरसा बुगा उखा दो केकरा जोरे कहाँ सोच लिया अभी केकरो दिया रे सर हमरा सकबै छै तो हमरा सकबै छै ऐ ककरा से बात कऽ के हमरा पुतहु के मार लगा सकता ऐ नहीं नहीं केकरो बस बचबे कि ना सर सुन न पहिने तोरा के कथी कहि देलको से हमरा कोई कोई नहीं कुछ कर सर तो कथी बुझै छी बदमाशी करबे तो बदमाशी करबे सर मार दो तो कह दै छियो बाबू बाबू सर बहु रह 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 अछैत में तऽ या दोसर तरह बात कर सर हम जोन हम मार देबो हम गलती भऽ गेलै हां टांगो डमरू के ना चिन्ह लिया कते इज्जत है टोल में सर माटी में मिलवा चाहे छै उ इज्जत बाबू कथी सब बजी छा तू कनको नहीं सोची छा अब तू हमरा फंसबी छा नहीं रे सर हम तोरा फंसबै छियौ फंसबै छियौ सर कुमारे जी का साथ ढिट्टा तो धरऽ लगले आँय बढ़िया जगह हमरा पुतहु के राख नहीं तऽ सर बत्ती जकाँ चीर देबो जे कहि दै छियौ तोहर एक एक बदमाशी हमरा पता चल गेलो कि तू कथी करै छी सर आइ के बाद हमरा पुतहु के फूला सन चाटी लागि गेलो तऽ सर हम एहन बेटा से हाथ धो लेब हाथ वाह हाँ तो से है जा कनिया जा जा कुछो तेरी मेरी करता तो हमरा कहिया हम घरे आब तऽ आ तो नहीं लड़िया जो चुपचाप जाय देख गेला कि नहीं गेला सर कथी कहने छलो आना जो आइन दही दोसर के खुश करे में नहीं रह नहीं तो सर बर्बाद भ जेबे अपना के खुश कर तो नीक रहबे ठीक है जाइ छै सामान आनि देबै आ कार पर चढ़ा चढ़ा के जो जाता जाता चढ़ावा के ता लेकिन हमरा पुतौ के खुश राख जो।